पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह मीठ नाम सँ करैत छी। पवित्र पोथी बाइबिलक ई महान अध्याय अछि। हम अध्याय सातमक कथा कऽ रहल छी। यह आजुक दिन अहाँक बुझबाक अछि। दाऊदक अंतर मन में एकटा इच्छा बड बलवती भेल रहनि जे ओ प्रभुक संदूकक लऽ जेताह आ तकरा लेल एकटा भवन बनौता। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक हृदय में परमेश्वरक प्रति महान प्रेम जे बहुत दिन से उमड़ैत रहनि तकर हमरा लोकनि एहिठाम उत्तरक देखैत छी। एहि तरह एहिठाम जे भविष्यवाणी और भविष्यवक्ता दोनों के बुझनाइ बड जरूरी अछि। मुदा एहि विषय में बहुत पहिनहिए भविष्यवाणी कयल गेल रहैक कि हुनका लेल भवन बनावे वाला राजा होइती के। एहिठाम मुश्किल काज भऽ जाइत अछि कि हमरा लोकनि कोन बातक ऊपर विश्वास करी, मुदा जे हुएक ई बात तऽ सत्यक अछि कि परमेश्वरक भवन बनेबाक इच्छा हुनका मन में आबि गेलनि, अर्थात दाऊदक मन में। जहन प्रभुक दूत जुब्रैल मरियमक सन्मुख में उपस्थित भेलाह, ओ कहलनि, अहाँ नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक संगे छी। ई बात प्रभुक इच्छा रहनि। एहि तरह आजुक दिन में हम अहाँसँ एकटा बात कहैत छी कि अहाँ नहि डेराउ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि। अहाँ किएक डेरा रहल छी? अहाँ पाती लिखबै तहने हमरा लोकनि अहाँक लेल प्रार्थना करब। परमेश्वर अपन इच्छाके दाऊदक मध्यसँ वा हुनका माध्यमसँ हुनका हाथसँ पूर्ण करेबाक इच्छा राखैत छथि। हमर भाई बहिन, कथामृत एहिठाम विश्राम के दिस इशारा कयल गेल अछि, अर्थात विश्राम प्रभु यीशु मसीह छथि। एहिठाम जे भवन प्रभुक लेल अछि ओ विश्रामक दिस इशारा कयल गेल अछि। विश्राम दिअ वाला प्रभु छथि, हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ विश्राम हमरा सबके नहि दऽ सकैत अछि। जँ अहाँ सम्पूर्ण रीतिसँ आराम विश्राम चाहैत छी तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके दऽ सकैत छथि, मुदा एहि संसारमे एहन केओ नहि छथि जे अहाँके पूर्ण रीतिसँ विश्राम दऽ सकैत छथि। भाय बंधु, माय बहिन जे केओ छथि कोनो ने कोनो स्वार्थे अहाँक संगे छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हमरा लोकनि मनुख जाति छी, एक दोसर गोटेसँ कोनो ने कोनो स्वार्थेके कारणे प्रेम राखैत छी, मुदा परमेश्वरक जे प्रेम छनि ओहिमे कोनो तरहक स्वार्थ सम्मिलित नहि छैक। पौलुस अपन पत्री रोमियोक नाम में जे कहैत छथि, पौलुस प्रभु यीशु मसीह के सेवक थिकाह, एहि बातक ओ बड खोलि कऽ एहिठाम देखाबैत छथिन। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ अहाँ देखियौ रोमियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 3 पद में एहिठाम बड खोलि कऽ ओ कहैत छथि कि हम प्रभुक सेवक थिकहुँ हेँ। एहिठाम ओ स्वयं के प्रभुक सेवकक रूप में प्रस्तुत करैत छथिन। दाऊद मंदिर बनेबाक इच्छा प्रकट करैत छथि। जहन राजा अपन भवन में रहैत छलाह आ यहोवा हुनका समस्त प्रकारक दुश्मन सँ शांति दऽ देने रहथि, तहन राजा नातान नामक भविष्यवक्ता सँ बाजऽ लगलाह, देखियौ, हम तऽ देवदारक बनल मुकाम में रहैत छी, मुदा प्रभुक संदूक तम्बूक में रहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि दाऊदक ओहि प्रेमक विषय में देखैत छी जे हुनका हृदय में अपन प्रभुक लेल रहनि। हमर भाई बहिन, की हमरा सब एहि तरहक प्रेम अपन प्रभुक लेल राखैत छी? की हमरा सभक मन में एहि तरहक प्रेम हमर प्रभुक लेल अछि? एहि तरहक ज्ञान रखनाइ बड जरूरी अछि। हमर भाई बहिन, यह बात बड सत्यापित रीतिसँ हमरा लोकनि अपन जिंदगी में देख सकैत छी। नातान राजासँ बाजलाह, जे किछु अहाँक मन में अछि तकरा करियौक, किएक तऽ यहोवा अहाँक संगे छथि। एहिठाम दोसर सामुएलक पोथी तकर 7 अध्याय के 1 पद से लऽ कऽ 3 पद में हमरा सब देखैत छी कि यहोवाक इच्छा दाऊदक इच्छा भऽ गेल छनि। अर्थात आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक जे मनमे रहनि कि हम भवन बना दिएक, तकरा लेल ओ परमेश्वरक आज्ञा चाहैत रहथि, मुदा एहिठाम नातानक माध्यमसँ दाऊदके एहि बातक आज्ञा भेट गेलनि। जँ अहाँ एहि वचनक दिस खूब ध्यानसँ देखबै, खूब ध्यानसँ, तऽ अहाँ पायब कि परमेश्वरक इच्छा हुनका मनमे जे प्रकट भेलनि तकर प्रगटीकरण ओ भवन बनबाक करैके इच्छामे छथि। एहिठाम यरूशलेमक लोग खूब आनंदित छथि, किएक तऽ आब यरूशलेम राजधानी बनि गेल रही। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहिसँ पहिने जखन ओ हिब्रोनमे छलाह, मुदा ओहिठामक लोग सेहो बड्ड आनंदित छलाह। मुदा ओहि स्थान पर सँ जतऽ सँ दाऊद एहि संदूक के मंगवेने छलखिन, ओ खूब ऊँच स्थान पर राखल गेल रहैक। मुदा दाऊदक अब इच्छा छनि कि यरूशलेम मे एहि संदूकक राखैके लेल एकटा नीक भवन बनवा दिएक, जाहिसँ परमेश्वरक उपस्थिति ओहिमे बनल रहैक। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन हमरा सभक दिस इशारा करैत अछि। हमरा सभक हृदय रूपी जे घर अछि, की हमरा सब ओहि घर में अपन प्रभु के स्थान देने छी? एहि बातक दिस ध्यान दियौ। एकटा विद्वान कहैत छथि कि हमरा सभक जे हृदय अछि तकरा ऊपर जँ प्रभु राज नहि करैत छथि, तकर मतलब यह भेल कि हमरा लोकनि एकटा नीक राज्य नहि छी। अर्थात यह भेल कि हमरा सब परमेश्वरक इच्छाक अनुसार अपना जिंदगी के नहि चलाबैत छी। नातान नामक भविष्यवक्तासँ पूछैत छथि। यह कथा आजुक संदर्भ में बड गुणकारी अछि। हमरो सब एहि बातक स्वयं पूछि सकैत छी कि हमरा सब प्रभुक संगे बनल रहयवला लोक छी? कि हमरा सभक मनमे प्रभुक प्रति अथाह प्रेम अछि? कि हमरा सब प्रगाढ़ता के साथ अपन पड़ोसीक संगे संबंध राखैत छी? कि हमरा सब अपन पड़ोसीक लेल जे बीमार छथि प्रार्थना करैत छी? कि हमरा सब जे हमर पड़ोसी जिनका लग रोजी रोजगारक कमी छनि, कि हुनका लेल प्रभुसँ हमरा लोकनि कहियो विनती करैत छी? कि एहि तरहक हमरा सभक मनमे कहियो आशा राखैत छी जे प्रभु ई काज कऽ सकैत छथि? जँ हम अपन गामक लेल, अपन समाजक लेल, अपन पड़ोसीक लेल प्रार्थना करब तऽ प्रभु हमर प्रार्थनाके सुनता? कि एहि तरहक विश्वास हमरा सभक मनमे अछि? तरह तरहक प्रश्न एहिठाम मनमे आबैत अछि जे परमेश्वरक दिससँ अछि। ओहि दिन यहोवा की वचन नातानक लग पहुँचलैक जे दाऊदक जाकऽ कहियौन जे यहोवा एहि तरह कहैत छथि, कि अहाँ हमरा निवासक हेतु घर बनबेलहुँ हेँ? एहि तरहक बात हुनका पूछल गेलनि। जाहि दिनसँ हम इसराइलीके दीक्षसँ एहि बातक सिखलहुँ हेँ, एहि बातक अहूँके सिखाबैके इच्छा राखैत छी। एहिठाम आजुक दिन धरि हम कहियो घर पर नहि रहलहुँ हेँ, तम्बूमे निवास आबल जाइत रहैत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ओहि इच्छाक प्रगटीकरण होइत देखैत छी। एहिठाम प्रभु परमेश्वर हुनका कहैत छथिन कि आजुक दिन धरि तऽ हम तम्बुएमे आबैत जाइत रहलहुँ हेँ, मुदा कि हमरा स्थायी निवास बना कऽ देब जाहिमे हम रहब? अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सभक हृदयमे रहैके इच्छा राखैत छथि, तऽ की हमरा सब अपना हृदय रूपी घरमे हुनका स्थान देने छियनि? ई वचन एहि के दिस इशारा करैत अछि। ई बात बुझनाइ बड जरूरी अछि कि हमरा सब एहि वचनक बुझि रहल छी। नातानक प्रभु परमेश्वर बता रहल छथि, अर्थात यह काज करबाक जरूरत आजुओ सभक संदर्भ में आजुओ के दिन हमरो सभक जिंदगी में आवश्यक अछि। अहाँ जाकऽ दाऊदसँ कहियौन जे अहाँ जे करैके इच्छा राखैत छी से करू, अर्थात परमेश्वरक लेल भवन बनबू, ओ हमरा हेतु घर बनबाबेक। आ वएह कथा आजुक परिप्रेक्ष्यसँ अछि। 2000 बरख पूर्व पर हमरा सभक लेल पिता परमेश्वर घर बना देलनि, अर्थात प्रभु यीशु मसीहके संसारमे पठा देलनि, जाहिसँ हमरा सब ओहि शान्तिके घरमे निवास कऽ सकी। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा सब प्रभु यीशु मसीहके एकटा महान घरक रूपमे देखैत छियनि, जाहिमे संसारक समस्त केओ लोक निवास कऽ सकैत छथि। एतेक महान घर छथि ओ प्रभु यीशु मसीह। एतेक महान बाड़ीमे, जकरा हमरा लोकनि एहिठाम भवनक रूपमे देखैत छी, रहि सकलहुँ हेँ। ई बात पिता परमेश्वरक दिससँ भऽ सकैत छै। मुदा की आजुक दिन हमरा सब एहि बातक सीखैत छी? बहुत केओ एहि बातक सीखैके इच्छा तऽ राखैत छथि, मुदा एहि बातक अपना मनमे स्वीकार नहि करैत छथि। अर्थात परमेश्वर स्वयं के अपना लोकक संगे मेल मिलाप कराबैके इच्छा राखैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं चाहैत छथि कि हम अपन धियापुताक संगे रही, किएक तऽ ओ हमरे सृष्टि छथि। हमर भाय बहिन, जहन प्रभु स्वयं चाहैत छथि कि हमरा सभक मध्यमे रही, तऽ हमरा सभक जरूरत अछि, हमरा सभक जरूर ई बात रहबाक चाही कि हुनका अपना सभक मध्यमे रहऽ दियौन। जँ हुनका नहि रहऽ देबै तऽ प्रभु कोना कऽ हमरा सभक संगे मेल मिलाप रखताह। हमर भाय बहिन, प्रभुक संगे मेल मिलाप रखनाइ बड जरूरी अछि। जँ हमरा सब प्रभुक संगे मेल मिलाप करैमे आ राखैमे सफल नहि होइत छी, एकर मतलब इएह भेल कि कालान्तरमे हमरा सब परमेश्वरसँ अलग भऽ जायब। किएक तऽ बहुत कालक बाद हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर स्वयं हाड़ आ मांसक रूपमे हमरा सभक बीचमे निवास करैत छथि। तम्बूमे अपन लोकसँ भेंट कयलथि। यैह बात आजुक दिन हमरा लोकनि विशेष रीतिसँ एहिठाम देखैत छी। प्रभु परमेश्वर मनुख जातिक लेल आबि कऽ तम्बूमे निवास करैत छथि, अर्थात मिलाप वाला तम्बूमे नाम देवल गेलैक। मुदा एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हमरा सभक मध्यमे निवास करैके इच्छा राखैत छथिन, आ मुदा ओ हमरा सभक बीचमे निवास कयलथि जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ रहलखिन। हमर भाय बहिन, ई बात हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके अवतरणके बाद सिद्ध होइत देखैत छी। आ जतऽ जतऽ अहाँ गेलहुँ हेँ अयलहुँ हेँ, हम अहाँके सङ्गे रहलहुँ आओर अहाँके समस्त शत्रुके अहीँके सन्मुखमे हम नाश कऽ देलहुँ हेँ, आ फेर हम अहाँके नामक पृथ्वीके एक छोरसँ दोसर छोर धरि लऽ गेलहुँ हेँ। यह बात बड बहुत पैघ अछि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। प्रभु परमेश्वर एहिठाम दाऊदसँ कहैत छथि कि अहाँ जतऽ जतऽ गेलहुँ, अहाँ जोन जोन परिस्थितिमे छलहुँ हेँ, ओहि सभटा परिस्थितिमे हम अहाँके सङ्गे रहलहुँ हेँ। अहाँके कहियो हम असगरे नहि छोड़लहुँ, अहाँके कहियो हम नहि बिसारलहुँ हेँ। प्रभु हमरा सभक छथि, ओ कहियो हमरा सभक नहि बिसरताह, एहिमे सन्देह नहि थिक। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर अहाँके सङ्गे रहैत छथि, की एहि बातक अहाँ जानैत छी? प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि, की अहाँ एहि बातक जानैत छी? ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि। आजुक दिन बड नीक अवसर अछि कि अपन पापक मानि कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू। परमेश्वरक पवित्र पोथीमे दाऊदक नाम बड आदरके साथ लेवल गेल अछि। आजुक संसारमे बड बा छोट जे केओ लोक छथि एहि संसारमे, सब केओ एहि बातक जानैत छथिन। जाहिसँ संसारक बनल रचना भेलैक तहियासँ आजुक दिन धरि दाऊदक समान बड कम प्रतापी ईश्वरवादी राजा भेलाह। बहुत विद्वान सब कहैत छथि कि संसारमे बहुत केओ राजा भेलखिन आजुक दिन धरि महान महान राजा, मुदा दाऊदक समान बड कम भेलाह, किएक तो प्रतापी राजा भेलाक बादो अपन प्रभुक संगतिसँ कहियो पृथक नहि भेलाह। तहन अहाँ अपन बातक एहि तरह बुझि सकलहुँ हेँ जे दाऊदक समान आर दोसर केओ प्रतापी राजा नहि भेल छथि, किएक तऽ ओ प्रभुसँ प्रेम करैवला राजा छलखिन आ प्रभुक संगे चलैवला राजा छलखिन। आ एहि बातक संकेत सेहो भेटैत अछि कि दाऊदे के कारणे संसारमे प्रभु यीशु मसीह अयलाह, अर्थात स्वयं पिता परमेश्वर मनुखक रूपमे, हाड़ मांसक रूपमे एहि संसारमे आबि कऽ हमरा सभक मध्यमे रहलखिन। एहि बातक सेहो एहिठाम प्रगटीकरण होइत अछि। अर्थ बतावल जा रहल अछि कि प्रभुक इच्छा अछि, आर प्रभुक इच्छाके कारणे अहाँ एहि वचनके सीख सकैत छी, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक खूब नीक रीतिसँ जानैत छथि। प्रभु नीक छथि, तेँ ओ अहाँके नीक राखैके इच्छा राखैत छथिन। प्रभु पवित्र छथि, तेँ ओ चाहैत छथि कि अहूँ पवित्र बनू, जाहिसँ प्रभुक संगतिमे बनल रहब। हमर भाय बहिन, जँ अहाँके लग पवित्रता नहि रहत, जँ हमरा लग पवित्रता नहि रहत, तऽ हमरा सब कहियो परमेश्वरक संगतिमे नहि रहि सकलहुँ हेँ। यैह अछि जाहि कारणे हमरा सभक संगति प्रभुक संगे विरामक रूप धारण कऽ रहल अछि, किएक तऽ हमरा सब पवित्र नहि रहैत छी आ हमरा सभक संगतिमे विराम लागि जाइत अछि। मुदा ओहि कालसँ जहियासँ हम अपन इसराइली प्रजाक ऊपर न्यायी ठहरावल गेलहुँ हेँ और अहाँके हम समस्त शत्रुसँ छुटकारा देलहुँ हेँ, यहोवा अहाँक घरक बनौने छथि। एहिठाम दाऊद बड स्पष्ट रीतिसँ बता रहल छथि कि अहाँके घरक बनावे वाला यहोवा छथि, अर्थात परमेश्वर छथि। केओ और दोसर गोटे नहि बना सकैत छथि अहाँ घरक, किएक तऽ घरक बनावे वाला परमेश्वर छथि, यहोवा छथि। हमरा सब एहि बातक दोसर सामेलक पोथी तकर 7 अध्याय के 11 पद में देखैत छी। परमेश्वर नातान से कहलनि, अहाँ जाकऽ दाऊद से कहियौन जे ओ अहाँके लेल एकटा बेड बनाबैके। प्रभु कहैत छथि कि अहाँ नहि बना सकलहुँ हेँ, कारणे अहाँके हाथ सोनितसँ रंगल अछि। हमरा में से सब में से बहुत केओ एहि कारणे गरीब रहैत छी, कारण अछि हमरा सभक संगति प्रभुमे बड कमजोर भऽ गेल अछि। हमर भाय बहिन, सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ गलती हमरा सब करैत छी आ दोख प्रभुक ऊपर लगाबैत छी। किएक तऽ प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ गरीबी हालतमे रहू। प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ अपन बहुत प्रगाढ़ताके स्थितिमे एहन बनल रहू जतऽसँ अहाँ कतहु नहि जा सकलहुँ हेँ। कारण की अछि कि अहाँके हाथ सोनितसँ रंगल अछि, अर्थात पापसँ अहाँ अपन हाथक रंगा कऽ राखने छी। एहिठाम यह बातक इशारा प्रभु परमेश्वर दाऊदक माध्यमसँ मनुख जातिक लेल कऽ रहल छथि। दाऊद परमेश्वरक लोक छल आ तहन अपन कथा को प्रभु यीशुक माध्यमसँ हमरा सभक एहिठाम पहुँचाबैत छथि। प्रभु यीशु मसीहक जन्म भेलाक बाद, हुनक अवतरण भेलाक बाद ई बात स्पष्ट भऽ जाइत अछि कि प्रभु यीशु मसीहक सोनितक कारणे सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजि गेलैक। ई बात दाऊदेके कारणे सफल भेलैक, संभव भेलैक, किएक तऽ दाऊद हुनकासँ प्रेम राखैत छलखिन आ स्वयं प्रभु परमेश्वर कहैत छथि कि दाऊद हमर मनोके लोक छथि। ध्यान देबै कि स्वयं प्रभु कहैत छथि कि दाऊद हमर मनोके लोक छथि। आम बात हमरा लोकनि एना देखैत रहै छी जे संभव नहि अछि, मुदा जे बात पवित्र पोथीमे लिखल गेल अछि ओहि सभटा बातक संभव होइत हमरा लोकनि देखैत छी। दोसर सामुएलक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 13 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। हमर नामक घर वएह बनबायत और हम तकर राजगद्दी पर निवास करब आ राजगद्दी के स्थिर करब। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि जँ अहाँ हमर भवनक बनायब तऽ हम अहाँक राजगद्दी के स्थिर कऽ देब, अर्थात मनुख जातिक लेल हम एकटा स्थिरता प्रदान कऽ देब। प्रभु यीशु मसीहक जन्म भेलाक बाद एहि अस्थिरताक हमरा लोकनि देखैत छी। प्रभु यीशु मसीहक जन्म लेलासँ पहिने ई बात स्थिर नहि रहैक, मुदा जहन प्रभु यीशु मसीहक अवतरण भऽ गेलैक तहन ई बात स्थिर भऽ गेलैक। एहि बातक दिस इशारा सेहो एहिठाम कयल गेल छैक, मुदा इशारा कनिक दोसर जकाँ अछि। मुदा विद्वान सब कहैत छथि कि एहि बातक अर्थ इएह होइत अछि। सलोमन ओहिठाम उदित भऽ कऽ आबैत छथि, अर्थात तकरा बाद अहाँ सलोमनक चरित्रक ऊपर विचार करब एहिके बाद। मुदा एहिके बाद हमरा लोकनि देखब कि सलोमन आबैत छथि जे राजाके बेटा छलखिन, अर्थात दाऊदके बेटाके रूपमे उपस्थित होइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक मनमे जतेक बात प्रभुक दिससँ उदित भऽ कऽ आबैत अछि ओहि सभटा बातक पूर्ति दाऊद कऽ रहल छथि। ओ हमर पुत आ हम हुनक पिता ठहरब। अहाँ जे पापो करताह तऽ एहि रीतिसँ मनुखक बीचसँ दण्ड आ ताड़ना देब। एहिठाम हमरा लोकनि 14 पदमे देखैत छी कि पिता परमेश्वरक ओहि आज्ञाके समर्थन करैत दाऊद एहिठाम कहैत छथि कि जँ केओ पाप करताह तऽ हुनका दण्ड भेटतनि। ई नहि कि नहि, जे केओ पाप करता हुनका दण्ड भेटतनि, ओ केओ किएक नहि रहैक, राजा रहैक वा रंक रहैक, सबके हुनक पापक अनुसार दण्ड भेटतनि। एहिठाम हमरा सब प्रभुक अद्भुत इच्छाके देख रहल छी। ओ हमर पुत और हम हुनक पिता ठहरब। यहोशूक पोथीमे आ तकरा बाद यूहन्नाक पोथीमे एहि कथाक ऊपर विचार कयल गेल छैक। हमरा सब मत्तीक रचल सुसमाचारमे सेहो एहि बातक देखैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचारमे सेहो एहि बातक ऊपर बतायल गेल अछि, बखान कयल गेल अछि आ एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर सामुएलक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 14 पदमे देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक ओहि तके ओहि विचारक देखैत छी जे बात आ विचार मनुख जातिक लेल उचित आ समुचित सेहो अछि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ हुनका हुनक पुत होयबाक अधिकार देने छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ हुनका पूत होयबाक अधिकार देने छथि। यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 12 पदमे अहाँ एहि बातक एहि सन्दर्भमे देख सकैत छी। 14 पदक आखिरी बातक जँ अहाँ देखबै तऽ ओहिठाम बड्ड विचित्र अछि, लिखल अछि आओर आदमीक जकाँ मरब आ ताड़ना देब। ई एकटा बात बड्ड विचित्र अछि। ई बात बड्ड विचित्र सेहो अछि आओर गम्भीर सेहो अछि। एहि तरह एहिठाम हमरा सब बुझि सकैत छी कि परमेश्वरक विचार आ मनुख जातिक विचारमे कतेक फरक रहैत अछि। हमरा सब कहियो स्वयंके विचारके प्रभुक विचार नहि बना सकलहुँ हेँ, किएक तऽ ई बात हमरा सभक ऊपर निर्भर करैत अछि। ईसायाक पोथीमे सेहो एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। ईसाया कहैत छथि कि हमरा सभक सृष्टि एहि द्वारा कयल गेल कि हमरा सब सैद घड़ी हुनक गुणानुवाद करी, मुदा ई बात हमरा लोकनि नहि करैत छी। 53 अध्यायक 10 पदमे अहाँ अपन कथाक विश्लेषणात्मक देख सकैत छी। प्रभु बड्ड महान छथि और अहाँक महिमामे ई कथा बड्ड आनन्दक साथ एहिठाम कहैत छथि। भेड़ाक सामनामे ऊन कतरे बलाक हेतु बाहि ऊन कतरे बलाक समान ओ ठाढ़ छथि, अर्थात ओ अहाँक लेल प्यार कऽ कऽ एहन प्यार कयने छथि कि अहाँक लेल अपन घाव सहबाक तैयार छथि, अहाँक लेल जान देबाक लेल तैयार छथि। एहिठाम हमरा लोकनि प्रभुक ओहि प्रेमक देखैत छी जे एहिठाम भेड़ाक रूपमे दर्शायल गेल अछि। एहिठाम भेड़ाक रूपमे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके देखैत छियनि। प्रभुके घायल कयल जेतनि, मुदा हमरा सब इहो बात प्रभु यीशु मसीहके दिस इशारा होइत देखैत छी। कारणे चंगाई अर्थात पापसँ चंगाई, दोनो तरहक चंगाई हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहसँ पाबि सकैत छी। हमर श्रोता मित्र, ई बातक बुझनाइ बड जरूरी अछि। एहिठाम हमरा लोकनि दाऊदक प्रार्थनाक दिस ध्यान देब। तकरा बाद राजा दाऊद भीतर जाकऽ परमेश्वरक सन्मुखमे बैसलाह आ बाजऽ लगलाह, हे प्रभु यहोवा, की कहब और हमर घरानाक की इच्छा अछि जे अहाँ हमरा एहिठाम धरि पहुँचा देने छी। एहिक बादो हे प्रभु, ई बात अहाँक नजरिमे बड्ड छोट अछि, किएक तऽ अहाँ अपन दासक घरानाक विषयमे आगूक बहुत दिन धरि चर्चा नहि कयलहुँ हेँ। और हे प्रभु यहोवा, आर हे प्रभु यहोवा, ई तऽ मनुखक नियम अछि। एहिठाम दाऊद ओहि बातक विषयमे प्रभुसँ प्रार्थना करैत छथि, जाहि बातक विषयमे हमरो सभक रोज प्रार्थना करबाक आवश्यकता अछि। एहिठाम दाऊद प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु यहोवा, हम जानैत छी ई मनुखक इच्छा अछि, मनुखक नियम अछि, ई अहाँके नियम नहि अछि। तहन हमरा माफ करू, किएक तऽ हमरासँ गलती भेल। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दाऊद भक्तिमे उत्साहित भऽ कऽ ओ काज केने छलाह जे काज हुनका नहि करबाक चाही। तैं पवित्र पोथीक बहुत विद्वान सब कहैत छथि कि दाऊदक एहि द्वारा पिता परमेश्वर माफ कऽ देलनि कि ओ परमेश्वरक इच्छाक अनुसार नहि रहितैयो प्रभु हुनका माफ कऽ देलनि, किएक तऽ दाऊद प्रभुक लग गेलाह आ कहलनि कि हमरा अहाँ माफ कऽ दिअ, ई हमरासँ गलती भेल। हे प्रभु यहोवा, अहाँ हमरा घरक दिस दृष्टि करू। प्रतापी राजा, अहाँ हमरा दिस ध्यान दऽ कऽ देखियौ, एम्हर ओम्हर हमरा नहि लऽ जाउ। एहिठाम दाऊद अपन मनक विषयमे प्रभुके बताबैत छथि कि हमर मन एम्हर ओम्हर नहि जायक। दाऊद अहाँसँ आर भी बाजि सकैत छथि, अहाँ तऽ बड्ड प्रतापी थिकहुँ हेँ, हे यहोवा, अपन दासक अहाँ जानैत छी। एहि बातक एहिठाम दाऊद पिता परमेश्वरसँ कह रहल छथि कि हे प्रभु यहोवा, अहाँ अपन दासक तऽ जानैत छी। एहि पदक दिस हम जहिया कहियो ध्यान दऽ कऽ देखैत छी तऽ हम पाबै छी कि दाऊद एहिठाम अपन स्थितिके प्रभुक सन्मुखमे राखि रहल छथि कि हम कतेक दूर जाउँ, मुदा हम किछु नहि छी। सोझ गपमे अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जे छूटि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन मनन करब। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में विशेष रूपे बनल रहे। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।